गरीबों के जिंदगी भैया, गरीबों के जिंदगी भैया, पैसेंजर ट्रेन चलै छै कोना धुकुर धुकुर हो, चलै छै कोना धुकुर धुकुर, पैसेंजर ट्रेन हो चलै छै कोना धुकुर धुकुर। गरीबों के जिंदगी जे छै पैसेंजर ट्रेन जकाँ छै। आ जेना पैसेंजर ट्रेन भूकम्प लऽ लऽ के चलै छै तेनाहिते गरीबके जिन्दगी चलि रहल छै। आ 400 रुपैआ कमाइ छी, 200 के राशन पानी खाइ छी आ 200 केनाहितो जोगा के राखै छी। की करू? आँय, हम कोनो सोच साथ तऽ नहि छी, नमगर पोरगर तऽ नहि छी, नाइन टाके छी। आँय, अरे कहुनाके कमाइ छी आ कहुना अपन जिन्दगी काटै छी। हमर कनिया जे यऽ बेचारी लक्ष्मीनिया, लक्ष्मीनिया ओकरे पर तऽ घर टिकल यऽ। गे दाय, गे दाय, बहुते गोबर रहे जमा भऽ गेल, ओकरे हम गोइठा ठोकि लेलहुँ हँ आ गोइठा ठोकि के बाद सुखि गेल तऽ जाइ छी लऽ के जाके मार्केटमे बेच अबै छी, किएकि एगो चिपरी 2 रुपये बिकाइ है, 2 रुपये बुझऽ तऽ अर्ध चिपरी बेचबै तऽ कते पैसा हमरा होतै। और ओ नहीं तो कहल जाए अकेला मर्द कमेतै तऽ कते घर उन्नति करतै, ताहि दुआरे मौगियो मेहर के साथ दै के चाही। हाँ, कहीं न कहीं कोई न कोई काम करवा के चाही। कते बेचारा मर्दे कमेतै, मर्द जे खाली कमेतै तऽ कोना के घर आगू में तरक्की करतै, किएकि खेनाइ पिनाइ में ओकर पैसा चलि जेतै तऽ केना की होतै। ताहि दुआरे कहलियै सबटा चिपरी उठा कऽ आ जाके बेच अबै छी। तऽ आँय जाइ छी गे दाइ, गे दाइ, ओने तऽ लेट भऽ जेतै तऽ फेर साँझ पड़ि जायत हमरा। छियै आ पूजक, अहाँ एतऽ आबि के बैसल छियै आ हम अंगना में खोजि रहल छलहुँ। आँय यौ, बैसल छियै, कहले कि जाइ छी चिपरी लऽ कऽ मार्केट में बेच अबै छी। ओ मार्केट जेबै? हाँ। बुझा आइए, सुख न गेलै। अहाँके की जरूरी है मार्केट में लऽ जाके चिपरी बेचे के? हैं, जब हम दुनू बापूत कमाबे करै छी तऽ अहाँके के कहलक कमाइ लए? किया नहि कमेतै? अरे दुनू बाबू तऽ कमाइ छै तऽ की भेलै? आँय, हमहूँ ओहिमे कनि साथ दऽ देब, और पैसा होतै और पैसा कनि बचतै बेसी कऽ, आँय तब ने आगे महा तरक्की करबै। बुझा हरो नहीं तो चिपरी बेच के कनि मनि पैसा भेल है, चिपरी बेच के जो अयबै तऽ हम सोचै छी की की एगो बकरी खरीद लू। बकरी? हाँ, ओकरे बच्चा जे होतै, खसी तसी होतै तऽ होली सब में कते महंगा बिकेतै। से तऽ सही बात कहै छी। आँय, ताहि दुआरे हम सोचै छी एहि बेर बकरी खरीदे लू। अच्छा अच्छा, खरीद लेबै, लेकिन कहलहुँ की यौ, अहाँ कते सोचै छियै? आँय, केना नहि सोचबै, अपने घर घर ला सोचै छियै ना। से तऽ सही खाली बात। अहींके सोचला से भऽ खैर ई सब जेतै? बात छोड़ू, कहलहुँ बाबू कतऽ गेलै? ये बाबू के नहि देखलियै। हम कतऽ जाय गेल छलहुँ दूध बेचै लए, गाँव घरमे दै छी तऽ 30 रुपया कहैया आ मार्केटमे बेचै छी तऽ 60 रुपया हमर बिकैया, तऽ बेसी नफा हैत एहिसँ नीक जे मार्केटमे नहि किया बेचब, आ गाँव घरमे बेचलासँ की नफा हैत हमरा। जाइ छी तकर बाद रङ्ग बिरङ्गके खेबो करब, आमदनी भेल दुगुना। एना तऽ भाइके गाँव घरमे बेचती तऽ एते नफो नहि होइती तऽ हमरा, तऽ मार्केटमे बेचलहुँ तऽ खूब आमदनी भेल। आइए दोस्ती, हाँ, अहाँके साड़ी बड्ड नीक लागैया। हाँ, ये अहू के तऽ कम नीक लगी हमरा से, हमरा से तऽ आरो लाइट दे। ये पता ये हमर घर वाला के दरमाहा मिललै आ पटाक से ना छीन के हम साड़ी खरीद लेलिए। ये हमरा घर वाला के मिलले, हम तो 2 दिन घर है तो खाना नहीं बनैलिए, नहीं देली खाइ ला केकरो। अहाँ खाना बंद कर देलिए? हाँ ये बुझो अहाँ तऽ बड़ चतुर छियै। आइयो तऽ केकरा सब कम छियै। कहलो की हाँ। अपना सब तऽ जा रहल छी पार्लर में, हाँ। लेकिन चौड़ा पट्टी वाली के संग कऽ लेती रह। हाँ ये सही होती ना। ओना ओ घर के काम काज करते करते ना वैसे भी करिया गेल है। कहलहुँ हाँ। 200 के तऽ राशन पानी आने देलहुँ, हाँ। आ ई 200 रुपया लिअ राखू। 200 रुपया? हाँ। एगो बात कहू? की कहू ना। कतौ से अहाँ काम काज कऽ कऽ 2 रुपया लऽ कऽ अबै छी तऽ हमरे हाथमे दऽ दै छियै, अपना पास नहि रखै छी, लेकिन ई पैसाके हम की करै छी नहि करै छी से बात अहाँके पता यऽ? हमरा कुछो नहि जानी, अहाँ की करै छियै नहि करै छियै, हमरा अहाँ पर पूरा विश्वास यऽ। आँय, अहाँ कतौ गलत खर्चा तऽ नहिए करैत हेबै, की हम झूठ कहै छी? आँय, किया तऽ अहाँ घरके घरनी भेलियै, अहाँ हाथमे नहि 2 टका रुपैआ 2 जोगा कऽ राखै लए तऽ हम केकरा दियै? आँय, अहाँ तऽ जानबे करै छी हम मर्द पुरुष छी, अरे केम्हरो जायब तऽ 2 रुपैआ खर्चे भऽ जायत लेकिन आमदनी नहि आयत। आँय, ताहि दुआरे नहि अहाँ हाथके हम दऽ दै छी। कनिया आइ देखियौ बाबू अथी गेल। हाँ, बाबूजी। बाबू। हाँ बौआ। कहाँ चलि गेल छला तू? आँय? दूध बेचै लए मार्केट। बुझ तोरा मार्केट के कहलका दूध बेचै लए? आँय? गाँव घर अरे गाँव गाँव में बिकाइए जाए है तो मार्केट जाए के जरूरी है तोरा। गाँव घर में बिकाइ छै 30 रुपये आ मार्केट में बिकाइ छै 60 रुपये। मार्केट में 60 रुपया? हँ। लेकिन बाबू, फिर भी पैदल जाइ छथिन, तिनका दिक्कत होइत होतन ना? की करिए कनिया, जब तक बनिके चले वाला छियै, चलै छियै, मार्केटे में जाके बेच हो बाबू हो, तू बूढ़ पुरान छा, अब तू घर में आराम कर। तोहर बेटा हा कमानाहार, तोरा बेटा कमा खटा के एतै, खुएता तोरा आँय? आ तू आब जब हक मार्केट में कमाइ ला नीक लगतै? हमरा मोन नहि लागै छौ घर पर। की करियौ, तोरे से लऽ कमाइ छियौ। जब तक साँस रहतौ तब तक हम कमेबे करबो। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं। हे लिअ कनिया, 500 रुपया। 500 रुपया? हाँ। 500 के दूध बेच के एलखिन? हाँ। हाँ, बुझी। अच्छा। ताहि दुआरे तऽ बुढ़बा पड़कल है का आँय? हाँ, सही बात। आ गाँव घर में एते पुर्ती ते पर से तऽ नहि गाँव अच्छा। घर में ठीक के है। देता? एहि पैसा के हम जुगा के रख दै छियै। एक काम करै छी, दुनू के जाओ, अहाँ मुँह हाथ धो के आउ, हम खाना दावा लगाबै छी। ठीक छै? ठीक छै। जाओ, जाथिन मुँह हाथ धो के चल, आथिन। चला बाबू, हाथ पैर खाना पीना लगा दै छी। चल। दाय गे दाय, सबटा पैसा कतऽसँ लऽ कऽ अबै है तऽ हमरे हाथमे थमा दे, लेकिन हमरो जिम्मेवारी बने है ना, एहि पैसाके फिजूल नहि खर्चा करबै, फालतू के नहि खर्चा करबै। ये चोरापट्टी वाली, कहलहुँ कि कथी करै छियै? कोनो काम काज? हाँ, बस घरे के काज छलै। हाँ। ओ, तऽ सब दिन घरे के काम काज में रहू। कहलहुँ कि चलू ने, हम सब जाइ छियै पार्लर में, ई जते हाथ बका केश छियै ने, सबटा के मसाज करबेबै आ सबमे घसबेबै, साफ सुथरा करबेबै। कहली चलू ने साथे तीनों आदमी। नहि, हम जेहन छी ना ओहने बहुते नीक छी। कोनो जरूरी नहि हमरा ई सब करवाबऽ के। दूर जा, एकरा ये कखन तो जे कोनो बात कहबै तऽ ई कहते हम जेहने छी ओहने छी। सब दिन बुढ़िया बन के रहू आ सब दिन बर्तन घसत रहू, चूल्हा घसत रहू आ घर के कामे काज में रहू। लोग के घर के काम काज के साथ ना अपन देहो के फैसिलिटी रखे, ई नहीं कि सारी जिंदगी घर के काम काज में अपन उम्र बिता दिए। दीदी ये सुनू ना, कहलियै हमर साड़ी केहन लगिया? बड नीक लगे। कहिया लेलियै? परसू किन लेलियै। अच्छा। घर वाला दरमाहा उठेलकिया न, हाँ। ओहि पर साड़ी हम रुसि रहलियै तऽ कीन देलकिया। ओ, यानी कि अहाँके घर वाला दरमाहा उठा के लेलक तऽ अहाँ कहली साड़ी कीन देला, नहि कीन देलक तऽ रुसि रहलियै। हाँ। तकर बाद कीन देलक। हाँ। ये कहलहुँ कि ई सब बात छोड़ू। की? आइए चौरापट्टी वाली, की? अहाँ के तऽ घरो वाला कमाई है, आँय? हाँ। ससुरो कमा के दै है। हाँ। आ तब अहाँ खर्चा नहीं करे ला चाहै छी। हमरा सबके देखियौ ने, हम सब जे मुर्गा के रान राते खेलियै से देखै छियै, एकरा अखन तक ठोर में खून लगले। नहि, लिपस्टिक लागल है। ओ, लिपस्टिक लागल। हाँ। बुझियौ, हम सब मीट मछली अंडा मुर्गा सब चीज खाइते रहै छी। आइए धरती पर लोग की लेके अयले आ की लेके जैते? खाइ ले पी ले दे जाए है भगवान घर में, आ जे हम बचा के रखबै आ नहीं खेबै, जीवन मार के रखबै, तऽ ई सब बात नहीं नीक है। देखू, अहाँ सबके बात ना अपना जगह सही यऽ, लेकिन हम एना नहि कर सकै छी। हमरा साथ मजबूरी यऽ। और अहाँ सब पुछबै कि मजबूरी की? देखियौ, नाइन्टाके हमर घरवला कते मेहनत मजदूरी कऽ कऽ पैसा कमा के लबै है, 2 गो रुपया हमरा हाथमे दै है। नाइन्टाके हमर ससुर दूध बेचे, गाँवमे नहि बेचे है, मार्केट जाइ है दूध लऽ कऽ बेचै लए, ओहो पैसा कमा के आबै छथिन तऽ हमरे हाथमे दै छथिन। किया की है? किया कि हम घरके घरनी छियै, 2 गो रुपया बचा के रखबै तब ने घर जाके आगे उन्नति करतै। और वएह पैसा जे सब दै है, वएह पैसा हम खर्च कऽ देबै, आलतू फालतूमे उड़ा देबै, तऽ घर तरक्की हमर कोना करतै? ताहि दुआरे हम जेहन छी ओहन ठीक छी। अहाँ सब जाउ, जतऽ जायके हैत ततऽ। गद्दाय गद्दाय, नया पर एगो बुढ़िया उखड़ ले जे घर के घर नहीं बोले। हम सब घर के घरनी नहीं छियै? आँय, हम सब नहीं खर्चा करै छियै? हमहूँ सब खर्चा करै छियै आ कुछ बचेबो करै छियै। ई नहीं अहाँ नहीं कि संजोग संजोग के राखू रुपैया। कते जमाना के जेना बुढ़िया सब पदमा इंच के बजी है। हाँ, चलू। चलू, अपना चल। सब जाइ छी, अपना सब ओकरा ऐसे चलते बेसी टाइमो बर्बाद खराब। भऽ गेल। ओकर चक्कर में रहली तऽ हमर टाइम खराब भऽ गेल। जाओ, सबके अपना अपना सोच, अपना अपना काम है। कहाँ छियै? कनिया। लाओ। हाँ बाबूजी। लाओ, खाय ला, लाओ। आबि गेलो? हाँ हाँ अच्छा, बैठू ने, निकालि दै छियै। हाँ, लाओ। खाना बस निकालि दै छियै। लाओ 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 लाओ, रौदे में खा लै छी। लाओ, बैसा बाबू, ओते बैसा ना, बोरा लाओ। कहाँ गेलै मौगी जे है से खोजैत खोजैत तबाह भऽ भौजी। हाँ बौआ। कहली हमर घरवाली के देखलियै? अहाँके घरवाली के? हाँ। अरे हाँ, देखली छल, मनसुखा के कन्या साथी हाँ हाँ ही करते जाइ छलन एम्हरे। मनसुखा के कन्या सने? हाँ। की कहू भौजी, ओकर मन जे है ने आकाश में चलि गेल है। हमर एको रति बाते नहि समझे। कतबो कहै छियै तऽ हमरा जे है से कहै छै, तू तू बजबे नहि कर बीचमे, बुझलियै? चारि चारि गो ग्रुप लोन उठा लेने है। हाँ। आ ओ भरैत भरैत हम तबाह भऽ गेल छी। यौ बौआ, तऽ मोनो तऽ अहेँ ने बढ़ेने छियै। अहाँ मोन बढ़ेने छियै तहन ने लोन उठा कऽ, ग्रुप वाला लोन उठा कऽ छहर मोर करैया। आँय, तऽ अहाँ ने शासनमे देबै। हम की मोन बढ़ेबै? जहाँ कुछो कहै छियै तऽ खाने बंद कऽ दै छै घरमे। खाना बंद कऽ दै छै? हाँ। बुझू, एहिके मतलब खाना बंद मतलब अहाँसँ ऊपर भऽ गेलै यौ। आँय, एहिके मतलब अहाँके ढिलाइ यऽ, तेँ चलते ओ एना कऽ रहल यऽ। हमर ढिलाइ नहि है भौजी, हम की करियै, हम तऽ मजबूर भऽ गेल छियै। कोनो जूता चप्पल थोड़ी है जे बदलि के प्याज खरीद लेबै। अरे सीखू, कुछ तऽ सीखू। देख लियौ आइ चुनालाल बौआके कनियाके, आँय, कते गरीबीसँ बेचारी गुजरले छल, आ अखन 2 रुपैआ जे छै कमा कऽ चुनालाल बौआ दै छै, आ ओहिमे से 1 रुपैआ बचा कऽ घर दुआर देखलियै आ सुनलियै या कि ईंटो गिरेलकै, लागै छै पक्का के मकान बनेतै। ओकरा जकाँ जे घरवाली जे मिलो ने तऽ चारि चाँद में चाँद सएह बुझि चाँद लियौ लागि जेतै। कते घर के जे छै बचत कऽ कऽ चलि रहल यऽ। ओहिना चलबक चाही औरत के। अरे 2 रुपैआ छै तऽ 1 रुपैआ खर्चा करू आ 1 रुपैआ आगे दिन लए राखू, ताकि काल्हि होके अहाँके जे छै ओ कामे आबै छै। अहाँ जे देन छियै तऽ फ्री, तऽ ओ तऽ फ्री फंड घुमबे ने करत, सभटा ढील अइ अहाँके। खैर कोइ बात नहि, चलू। कहै छै आइ काल्हिके औरत सब जे छै मोन बढ़ेबै तऽ बढ़बे ने करतै, नहि बढ़ेबै तऽ शासनमे रहतै। अभी हमरे सबके देख लियौ, अरे मर्द से थोड़े ने फाजुल चलै छै औरत। नहि चलबक चाही, 1 रुपया बचा के रखबक चाही ताकि आगे दिन काम आबै। हेलो। हेलो। अहाँ ईंटा भट्ठा वाला बजै छियै? जी जी। कहलहुँ कि हम चुनापुरसँ बजै छी, चुनालाल जी के घरवाली। अच्छा अच्छा, बोलल जाओ। कहलहुँ हमरा ईंटा केना यऽ? 15,000 के टेलर अइ। 15,000 के टेलर? हाँ। तऽ 2 टेलर ईंटा गिरा दितौ। अच्छा अच्छा, गिर जेतै। पैसा केना देबै? अहाँ ईंटा लऽ कऽ आयब ने तऽ हाँ। हम पैसा दऽ देब। अच्छा, हमर ट्रैक्टर ईंटा लऽ कऽ जायत तऽ पाइ अहाँ ओतहि दऽ देबै। अच्छा ठीक छै, हम तखन तऽ पैसा दऽ देबै। ठीक छै, हम भेजबा दै छी। ठीक छै। आइए हाँ? अहाँ ईंटा भट्ठी वाला के जे फोन केलियै ईंटा गिरबै रह, से पाइ कतऽ से एतै ईंटा गिरेतै तऽ? ओ छै ने पैसा। छै ने पैसा? हाँ। हमरा तऽ किछु समझेमे नहि आबैया। हाँ, एगो दूगो रुपैआमे घर दुआर बनतै ये? हाँ, ओ बात हमहूँ बुझै छियै कि एगो दूगो रुपैआमे घर दुआर नहि बने है। देख लिअ, बेसी अहाँ नहि ऊपर ऊपर करू, बुझलहुँ कि नहि? कर्जा महाजन लऽ के घर दुआर नहि हमरा बनबैके यऽ। कर्जा महाजन लऽ के घर दुआर बना लेबै अहाँ आ सदबैत सदबैत हमरा अपन अपराध भऽ जायत। नहि लेबै कर्जा महाजन, अहाँ बात कम से कम बुझू ने। आँय, तऽ नहि लेबै तऽ कतऽ से अहाँ घर बनेबै? आँय, कहियौ, अहेँ कहू ने। अच्छा ठीक है, हम तऽ नहि कहै लए चाहै छलहुँ, लेकिन आइ कहि रहल छी की जते पैसा अहाँ कमा कमा के दै छलियै हमरा, आ बाबूजी कमा कमा के दै छलखिन, हाँ, 100 रुपैआमे सँ ने हम 25 रुपैआ खर्च करै छलियै आ हम 75 रुपैआ बचाबै छलियै। 75 रुपैआ बचबै छलियै? हाँ, आ ओना ओना के बचा बचा के बचा बचा के हमरा पास अभी 1 लाख रुपैआ छै। 1 लाख रुपैआ छै? हाँ, ताहि दुआरे सोचलियै ईंटा बना खसा कऽ घर बनेनाइ शुरू कर दू। ओ से बात छलै। हाँ। आइए अहाँके तऽ हम दै छलहुँ खर्चा रुपैआ, खर्चा करै लए रुपैआ न। आँय, आ ओ रुपैआ जे जमा कऽ के रखने छी ओहिके गर गहना नहि गढ़ा होइए अहाँके। देखियौ तऽ कानोवला नहि यऽ, नहि नाकवला यऽ, नहि पएरमे ठीकसँ पायल पहिरने छी। देखियौ तऽ मैल छाल पायल पहिरने छी। आँय, गहना गुड़िया पहिरब से नहि बना बना के। अरे की भेलै नहि है घर गहना तऽ वैसे भी कहै छै औरत के ना सबसँ बड़का श्रृंगार ओकर पति होइ छै, जेकि हमरा साथ हमेशा रहै छै, तऽ हमरा आओर गहनाके कोन जरूरी छै? आ अहाँ बेसी गहना तहना नहि करू, अहाँ बेसी पूछू नहि। हम तऽ चाहै छियै कि केनाहितो कऽ एहि बेर ना आधो तक घर तैयार भऽ जेतै, लिल्टर होतक तऽ बढ़िआँ रहतै, तब अगला बेर लिल्टर धरा कऽ तकर बाद छत पिटा जेतै। आँय? सही बात कहलहुँ। छै कि नहि? सही बात कहलहुँ, तब तऽ बढ़िआँ रहतै ने, ईंटा आबि जेतै तऽ ठानि देबै घर बनेनाइ। ताहि दुआरे हम ओते गहना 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 नहि भूखै छी। कतऽ गेल छलै? कतऽ गेल छलै? गेल छलियै कान में के सोना के खरीदेला और पायल गढ़ावेला। हाँ, सोना के खरीदेला, पायल खरीदेला गे तोरे जकाँ और है कि ना लोग? हैं, देखी तऽ चूना लाल कनिया के, हैं, कते नीक से घर चलाबै छै, आ तू हैं जे जे कहो दोसर आदमी से से तू करने फिरे छै। हम मनसुखा के कनिया के बात पर चल गेल छलियै। मनसुखा के कनिया गे ऊ तऽ ओहुना जे है से बिगड़ल है, आ तू ओकरे से ओकरे जगह बनल फिरे छै। हैं, मार दिया हमरा, मार दिया। मार दिया, मार देबो हम। चार चार गो ग्रुप लोन उठा लेने है। आय, आ के भरतौ? तोहर बाप आबि के भरतौ? कह ना। हमरा बापे के पाई उठा के देले चलिया। गे चार चार गो ग्रुप लोन उठा के हम खेने छियै? आय कि सब तू ही शौक सिंगार केने छै? चाइल नहीं सुधारलो मोगी तो हम मार देबो बेलना से, सोच रे। नहीं तो घर में रह आ नीक से रह घर दुआर छोड़ के आ चलि जाइए डरे भर नहीं है। अखन तऽ एको बेलना नहि लगला तैयो करै छै तैयो मारि देबो हम चुप ले मुँह बंद केले हैं जो जो चल काम धंधा कर कम नहीं या तबाह तबाह कह के छोड़ देने घर में बाप रे बा एहनो मौगी ए जे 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 है से मन सुखा के घर वाली करे है से से ही करने फिरैया यौ हाँ खाली सुखल भूसा दै छी उ खायत कखन तो माल देलियै हन खाइ खाली हरिहरी काटि के देबै तऽ नहि होतै आ हरिहरी की दियै पत्तो तऽ सुखि गेलै बाँस के जे काटि कऽ दी तैयो लेकिन खोंटि दियौ तोड़ तोड़ के लाउ ने कुट्टी काटि के आ उएह भूसा में मिला हँ कनि खेतै दू चारि गो कनबो हरिहरी बुझेतै राजलाल हमरा सुन हाँ बाबू की भेलै बाबू के की भेलै की भेला बाबू ई तऽ गिट्टी गिरल कर उधारी से दबी से दबी कतौ बुझा हाँ उधारी गिरल का उधारी कहाँ गिरल का हमर कनिया हमरा तऽ भाँज लागल हमरा के टोटल उधारी गिरल को हम ओ बाबू उधारी नहीं गिरल के तू कथी ले के कह देल का तोरा से उधारी हमर कनिया गिरल के आँय, तऽ एक एक रुपैआ एते कतऽ सौ 1 लाख रुपैआ कतऽ से हम बाबू नहीं बतेने छलिया तऽ तोरो आइ हम बताइए दै छिया तऽ एते दिन से तोरा नहि भेलो बता तऽ सब चीज उधारी गिरा गेल तू ओहिसँ ककरा तगेदा करतै नहीं कोई तोरा तगेदा मुड़ी झुकतौ कि नहि झुकतौ कतौ तगेदा करतौ तऽ अरे नहीं उधारी गिट्टी बॉल ईंटा गिरेल के बुझला हक आ नहीं ककरो से कर्जा महाजन लेलकै हमर कनिया तोरा पता है बाबू अपना सब जे एते दिन कमा कमा के आ हमरा कनिया हाथ के दे, जे दै छला पैसा हँ उएह पैसा जोगा जोगा के बेचारी रखने छलै उएह 1.5 लाख रुपैआ रखने छलै तेहा के गिरेल कहन ईंटा गिट्टी बॉल बुझला हक ओ से बात हँ छै कहलकै ते चार वाला घर में की रहू आब ईंटा वाला घर में रहब ताहि दुआरे हमहूँ बिगड़लियै तऽ हमरा इएह बात कहलकै तब तऽ कनिया तोहर तऽ देखिए बड़ी भगवान छौ बे हाँ आगे के भविष्य सोचि रहल छौ तऽ ओहिसँ बढ़ि के की हेबाक से तऽ सही बात कहै छाक बाबू से तऽ सही बात कहै छाक हमर कनिया साक्षात लक्ष्मी छथि लक्ष्मी जे नहि एते तऽ हमर घर विकास सोचि रहल छै आगे मकान बनबै छै आगे बढ़ि के जमीनो लऽ सकै छै दोसर गोराके देखै छै आब दोसर मौगी मेहरके देखै छियै 1 रुपैआ आमदनी नहि भेल आ 2 रुपैआ खर्चा कऽ देलक आँय से तऽ होइते हाँ। छै एखुनका युगमे लेकिन- एते छीट झाट में चलि जाइ छै उम्हर से उम्हर अथी करै मे लेकिन बड़ संजोग है हमर कनिया जे बात नहि नहि से तऽ बढ़िआँ संजोग अछि हाँ हर चीज खेबो करै छै आ बचेबे करै छै इएह मे देखै छियै अहीँके बड़ाइ करैया कते बरबर ये चौरा पट्टी वाली ये हमरा मदद करू हम बड मुसीबत में छी की भेल अहाँके की भेल कोन किया छी अहाँ आँय? क्या की भऽ गेलै ये? कहलो कि हम जे ग्रुप वाला पाई उठैले छलियै से ग्रुप वाला सारा के हमरा घर में ताला मार देलक ओहो ग्रुप वाला सर आबि कऽ ताला मारि देलक अहाँके घर में तऽ बढ़िया काम ने है बड़ नीक काम है कहलो कि अब जे ग्रुप उठा उठा के घर में जे बैठ जेबै ग्रुप नहीं भरबै तऽ की करथिन ग्रुप वाला की करथिन कहली कि हमरा घर वाला के तऽ कमाई धमाई चले नहीं आ खर्चा हम ज्यादे करे छलियै ऐसन फैसन में सबटा रुपया उड़ा देलियै अब हमरा पास कुछो पाई नहीं है जे हम ग्रुप वाला के दी है चुप नहि। छाउर माहर करे बेर में होइ छल अहाँके ये बहिन आइ ताला मारि देलक तऽ नाकी पलाकी दै छी आब नहि तो हम तऽ बुढ़िया छी ने हमरा पास कतऽ से पैसा एतै हमरा कोनो शौक सिंगार काल्हि कहाँ होइ है हम तऽ बूढ़ ठेर छियै पुरना जमाना के लेकिन अहाँ सब आइ काल्हि के छौरी भेली छहर महर शौक सिंगार एता ओती करै छली कि आब जाउ ने आब नहि करब करू गो शौक नहि, सिंगार अहाँ बुढ़िया नहि गहना लू गो गुड़िया लू गो साड़ी लू गो छमकाउ गो रंग बिरंग के चीज खा गो बाजार में जाउ हम तऽ अहाँ ठहरलू तऽ बूढ़ ठेर संजोगनी छी जे एक एक रुपैआ बचा के रखे छियै एगो हम फूरी छलियै जे हर पैसा के कीमत नहि बुझे छलियै 2 दिन पर 3 दिन पर पार्लर तार्लर गहना गुड़िया सब गराबे छलियै आ एखन हमरा खाय बिनु मरै छी बाप के अलुआ मरै छी खाय बिनु ओहि काल में बैठ के झिट झाट करै छलु आ हुराइ बनै ला चाहै छलु आ देखा- अखन मरै छी अखन तो केन पेने छी हाँ। हाँ? चुना लाल बाप रे अहाँ हमर बाप। मुसीबत समझै छियै ने दादी हमरा पाइ ई मुसीबत से अहीं सब हमरा उबार कर सकलियै ना बाकी कोई नहीं चौरा पट्टी यही, वाली हम कतऽ से यहाँ का मुसीबत मदद से करब हमरा अखन हम अपने घर बना रहल छी हम से कतऽ रहबै हम सब रोड पर आबि गेलियै दऽ दिअ मदद ओहि कऽ दिअ दुआरे हमरा। समझाबैत रहै छली कि ओते छहर महर नहि करू घर वाला आइ कमाइ है काल्हि की पता काम ओकरा लगतै कि नहि लगतै 2 रुपया बचाइए के राखू। लेकिन नहि, शौख में तऽ अन्हरायल छली जे जे नहि कि अहाँके शौखे नहि कि अहीं नहि आँय। कहलो की आब आयल मुसीबत। आब करू ने एते की हमरा करब? ताना किया मारै छी? हमरा किछु पैसा के मदद कऽ दू जे हमर घर में के ताला खोल देते सर। यही कहलहुँ, एम्हर सुनू। कथी? की करबै है, अहाँके जरमे रुपैआ तऽ दियौ, बेचारीके मदद कऽ दियौ, हटाउ। हाँ, है हमरा पास पैसा। है? हाँ, 10,000 रुपया हमरा पास है। 10,000 रुपैआ? हाँ। ई कतऽसँ चलि आयलियै 10,000 रुपैआ? ही कतऽ से एलै? हाँ। अरे, अते जे हम गोइठा ठोकै छलियै अपन मालक गोबर के, उ गोइठा बेच बेच के हम की केलियै? कुछो नहि। बैंक में जमा कऽ के 10,000 रुपया रखने छियै हम। ओ। एक एकटा चिपरी ठोक ठोक कऽ, ठोक ठोक कऽ बाजार लऽ जाके जे बेचै छलियै, से ओ पैसा हम की करलियै? छिते है ने, रखले है ना। अब इएह पैसा 10,000 रुपया है। बुझियौ, अहाँ चिपरी ठोकि ठोकि के जे राखै छलियै, ओ बेच दै छलियै आ उएह रुपैआ अहाँ जोगा के रखने छलहुँ? हाँ। बुझियौ, कते अहाँ सोचै छियै घरके तरक्कीके बारेमे, कते सोचै छियै। बेचारीके मदद कऽ दियौ, कऽ दियौ, जैसे भला भऽ जेतै अपना सबके, एहि एहि बेचारीके भला भऽ जेतै। कानून नहि अहाँ, कानून नहि। हमरा पास है 10,000 रुपया, अगर वैसे अहाँके मदद दऽ होत दिअ। तऽ हम दस दै हजार छी। रुपया दऽ दिअ, हम अहाँके पाइ पाइ दऽ देब, हम अहाँके पाइ नहि रखब। लेकिन आब हमरा समझ आबि गेलै कि जब इंसान के पास पैसा रहे ना, तबे फुटानी रहे। पाइ के बिना कोई फुटानी नहीं है। ताहि दुआरे चलू, हमरा दऽ दिअ पैसा। अच्छा, घर पे है के घर पे चल का दऽ दै छी पैसा किया। जा, लऽ जइयौ, लऽ दऽ जइयौ। दियै? हाँ, जा, दऽ दियौ। चलू। जा। चल। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै, आइ काल्हिके लोक सब तेहन भऽ जाइ है कान कि एगो रुपैआ भेल ने, उपलाइ लगल खूबे। आँय, आइ देखियौ, घरवलाके छलै आमदनी अठन्नी आ खर्चा रुपैआ करै छलै ई मौगी। आँय, आइ देखियौ, घरमे ताला लागि गेलै तऽ मुसीबत एलै तऽ देखलियै केना नाकी पलाकी दै लगलै। आँय, आ घर सबके अङ्गने अङ्गने छिछियाइ लगलै। ताहि दुआरे कहै है कान यौ, एगो रुपैआ जोगा के राखै है लोक किया कि आगे दिन जाके हमरा काज देत। आँय, एहन मुसीबत आबे तऽ ओ रुपैआ राखल रहत तऽ हमरा काज देत। आ से देखियौ, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे आमदनी रहै अठन्नी आ खर्चा रुपैआ कखनो नहि करी। अरे, आमदनी अठन्नी यऽ तऽ चरन्नी खर्चा करियौ, ताकि ओ बचल रहत रुपैआ तऽ आगे जाके काज देत।